जगह जगह होई छै शिव चर्चा अहो जप शिव नाम ये भैया हरिंदर तीन सूत जे देलकै रोटे खातिर नाम ये रोटे खातिर नाम ये जगह जगह होई छै शिव चर्चा अहो जप नाम ये भैया हरिंदर तीन सूत जे देलकै रोटे खातिर नाम ये पहिला सूत में गाया मांगे छै भौजी हमरो जुड़ाबू ना पहिला सूत में गाया मांगे छै भौजी हमरो जुड़ाबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना डीजे कादर हर्षदीप कादर हर्षदीप कादर हर्षदीप कादर शिव गुरु के महिमा ये भौजी जाने छै पूरा जहान ये दूसरा सूत में शिव चर्चा करेबै हमहू जपबै नाम ये शिव गुरु के महिमा ये भौजी जाने छै पूरा जहान ये दूसरा सूत में चर्चा करेबै हमहू जपबै नाम ये अंगना निपाबू ना ये भौजी घरबा निपाबू ना अंगना निपाबू ना ये भौजी घरबा निपाबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना डीजे कादर हर्षदीप कादर हर्षदीप कादर हर्षदीप कादर शिव चर्चा कराबू शिव चर्चा कराबू नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना रोहित रमेश गुरु भैया सेहो बनतै शीशिये मजबा मजेदार चर्चा गाबै बन के शिव के शीशिये बन के शिव के शीशिये रोहित रमेश गुरु भैया सेहो बनतै शीशिये मजबा मजेदार चर्चा गाबै बन के शिव के शीशिये नमो शिवाय 108 ये भौजी हमरो जपाबू ना नमो शिवाय 108 ये भौजी हमरो जपाबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना शिव चर्चा कराबू ना ये भौजी शिव चर्चा कराबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना नहीं लागई एको रुपैया खर्चा ये भौजी शिव चर्चा कराबू ना DS रिकॉर्डिंग स्टूडियो दरभंगा।